Welcome to my new blog. हम बहुत दिनसँ गाइज ब्लॉग बनेनाइ बन्द कऽ देने छलियै, ताहिके लागि सॉरी। ई सब सब दिन कंटिन्यू रहतै। अखनी हम फिलहाल जा रहल छी शूटिंग सेट पर। देखै छी, भोरे भोरेके समय छै। अखनी हम डायरेक्ट जाइ छी लवलीके डेरा पर। 90-91 हजार सब्सक्राइबर सेहो पुरि गेलै अपनेके और 1 लाख सब्सक्राइबरके कमी छै गाइस। 1 लाख सब्सक्राइबर जब जितना भऽ जेतै, तितना फुल पार्टी चलेगा। तऽ सब कोइ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन हिट कऽ कऽ। लवलीके डेरा लग पुरि गेल छियै आ लवली कथी करै है ने से अहाँ सबके प्रैंक करै छी। ल, आइ प्रैंक वीडियो छै, तऽ ई प्रैंक वीडियोमे अपने सबके इंटरटेनमेंट करब आइ। तऽ चलू, अपने सब वीडियोमे जुड़ल रहू। तऽ गाइस, फाइनली हम चलि आयल छी और नन्दी बाबाके सेहो दर्शन भी कऽ लेली हम भोरे भोरे। आइ आइ हमर यात्रा बहुत बढ़िआँ रहतै। लवलीके एहन बात कहबै ने जे हमरा बजाय ओ पूरा पगला जेतै। कते दूर है से नहि जान की। बौआ, बौआ, भोरे भोरे हमरा देख कऽ हँसै छै। समय हमरो एहन रहै ने कि हम लुच्ची बेची की लुच्ची बेच कऽ अपन पॉकेट खर्चा निकालै छलियै हम। एहन समय रहै एक टाइम हमरो। तऽ गाइस, फाइनली देखियौ, हम जे चलि रहल छी। कथी करी, कथी करै छियै लाइव? सुन ना, सुन ना गई, बड़ टेंशन वाला बात हो। हम वीडियोमे कहब ई बात। हमरा नहि आइ चक्कर अबै केना ने केना। चक्कर, दिमागमे चक्कर अबैया, पता नहि। लेकिन हम वीडियोमे केला बनबै छी मानू। हँ सर, हमरा कखन तो कथू भऽ सकै हो की। देखिए, हँसी छी हम, मतलब तोरा हँसी लगे हो ने? हम्म हँसी लगे हो? मतलब हमरा कुछो भऽ जाओ तऽ तू हँसी छलियै अभी तऽ, अभी तक कहै छी ने। ठीके ले, हम उहे कहै आयल छौ तोरा रूम पर आउ। नहि तो आज छुट्टी हूँ, शूटिंग शूटिंग नहीं। अरे शूटिंग नहीं, अखन तऽ अस्मिता दीदी हमरा से बात केलकै। ले, देख ले। रुक, मोबाइलमे अभी तऽ हम वीडियो बनबै छी, ताहि दुआरे देखा दिअ तोरा। हमरा पर विश्वास नहीं हुई? हाँ हाँ, नहीं है काम। तू पूछ ले अस्मिता दीदी के। मैं से तू अस्मिता दीदी के पूछी ना, फोन करके पूछ। फोन लगाबी था, फोन लगाबी था अस्मिता दीदी के। लाइव में छी लगा फोन लगेतै। तो लाइव काट के फोन लगाबी ना। विश्वास नहीं हुई? हाँ। तोरा बात पर विश्वास नहीं। शूटिंग आए होय, हमरा पता है। नहीं, एक बार फोन लगाबी ना, लगाबी ना, तो पूछ ले। नहीं विश्वास तो हम जाइ छियो। हैं, ले, हम जाइ छियो। अगर तोरा विश्वासे नहीं तो हम जे कथी करू? हम जाइ छी। हम ये कहै एलियो, आब धोखासँ हम चलि एलियै टेम्पू भाड़ा खर्चा कऽ के, तऽ आब हम कथी करू? हम जाइ छी। Guys, bye bye, love you all. ई हमर बात पर विश्वास नहि केलकै हँ, तऽ खाता खेतै, जेतै अपन शूटिंग पर, फेर घुमि कऽ एतै। हमर बाबू के देखी दुनू के। रे ढुनू मुनू बेड़ा। गाइज, हमर फ्री चन है जे है, देखा दै छै हमरा बेड़ा के। बेड़ा राव। लव you नहीं गई। बेड़ा यार, आजा। कपड़ा धो दे। देखो गाइज, हमर बेटा। बढ़िया से। आ बेड़ा रे। हंसी देखी ना हमर सोनुआ। देखिया वो वीडियो, आजा या या। नहीं पहनते से लेकिन तोरे ल जाइला करती, हमरा ल नहीं एती। हेलो हेलो। तो हमर बेटा छै तऽ हमरा लग आता। आहा हा, आहा हा, देख देख बेटा, कथी या? हां, चावल खुली है तो बुझै छी। गाय जी, हमर फ्री चन है, देख लिय अपने सब। भोरे भोरे मुँह कान धो लेलकै। अब हमरा जेना जेतै शूटिंग पर। जेबी बेटा शूटिंग पर? जेबी है? ठीक ठाक। तऽ गाइस, प्रैंक के लिए बटी छोड़ी के कोनो फर्के नहीं पड़लेगा। हम खुदे चली शूटिंग कोनो शूटिंग नहीं। कोनो फर्के नहीं पड़ले। ताहिके लागि आब ऐसे ब्लॉग इन कऽ दै छी आओर हमरा आरके शूटिंग सेट पर जाय पड़तै। शूटिंग सेट पर अलाउ नहि छै ब्लॉग बनबऽके। आओर तऽ एहिसँ ब्लॉग हम अपन एंड कऽ दै छी। अहाँ सबके ब्लॉग नीक लागत तऽ जरूर कमेंट करब। नेक्स्ट डे फेर अच्छासँ अच्छा ब्लॉग लाबऽके प्रयास करब। अपने सब हँसता। Love you all, bye bye, take care. Bye, मिलते हैं अगले ब्लॉग में, मिलते हैं अगले ब्लॉग में। कहे हमरा बाबू बाय बाय कर कथिन। टाटा। देखी, अब कैमरा आइली तो। टाटा। बारे, फिर चन के अखन खाइके भूख लगल।